हम तो मस्त फकीर हमारा कोई नहीं ठिकाना रे। प्रेम घाट पर रात कटी बिना छावनी बिना छपरिया। 50 रुपया दे दा, कोई बड़ी जोर से भूख लागल। आ मालिक। है? मालिक। जर जवान भ के जाके काम करबे से नहीं होयत, भीख केला मांगे छ? गोरे न काम करियो मालिक, गोरे न काम करियो, केना काम करू? तै पर भीख मांगे छी। देखै छ कते नीक उठै छ, कहै छ गोरे न उठे है। अभी उठे छै न आ दुए चारि डंग चलबे तऽ साफे न बढ़े छै, थल्लो पकड़ ले छै। ओहिमे 50 रुपया दे दा। ठीक है, तोरा दै छियै। एहि टोला में ते हल्ला नहीं कर, जा दोसर टोला दिस मांगित रह। आ ठीक। ल जा। धन्यवाद धन्यवाद। 50 रुपया तऽ भए गेलै आ 150 रुपया आरो कहीं जाउ लगाबै तऽ साँझ के जोगाड़ हो जेतै अपन। मिलाबू तोरा में। चल उठ उठ। अहाँके हम एक झूठ तो समझ में नहीं आवे, अहाँके दिमाग में नहीं घुसे है। हमरा लोग तो फोन नहीं करल करू, बुझलिए? नहीं तो अहाँ जानबे कर छी कि हमर पप्पा केहन है। अगर कह देब ना तो टांग हाथ तोड़ के घर में बैठा देत। हरामी कुत्ता कहाँ के कमीना, रख फोन। दिमाग खराब कर, दिमाग रहते खराब कर। दीदी दीदी। है अहाँ केला दीदी दीदी कर छी हमरा? 4 दिन से भूखले छी, पेट में एगो अन्न के दाना तक न पड़ल है। अब तो 200-300 रुपया दे दो, पानी पी के गुजारा रहली करता, वो साथ छोड़ देले। अच्छा तेहन बात है तो एगो बात कहू तो अहाँके शरीर आर तऽ बड़ सुंदर है, हटा काटा छी देखे में, तो कोनो काम धंधा करे केला ने खाइ छी? ओना भीख केना मांगै छी? निमन लगे है। कते खाइ छै? घर वाली, हमर घर वाली छोड़ के भाग गेल बुझली, ओकरे टेंशन से ब्लड कैंसर भ गेल हमरा। ब्लड? ब्लड कैंसर। ओकरा ब्लड कैंसर कहै है? कोई कामो न दे, कहीं जाए छै मार के भगाबिए, कोई आदमी नहीं एगो दाना दे। 100 रुपया दे दो कम से कम। एगो बात कहू तो अहाँ काम करे ला चाहै छियै? एकरा हाँ कह दिए, बड़े सुंदर है, जब तक खाए ला तो मिलबे करते आ धीरे धीरे कोशिश करके अपन जीवन साथी बना लेबे। ओए कतऽ खो गेली? ना सोचे लगलिए। सोचे लगलिए? काम करबै? जब ई दुनिया हमरा ठोकर मारलक, कोई न खाए पियला देत रहल बुझली, घरो वाले छोड़ के चल गेल, यहाँ तक कि कामो न कोई देत रहल। अब अहाँ एते मायालु छी, कहै छी हमरा काम दे तो ब्लडो कैंसर है ना, हमरा ब्लडो कैंसर है ना, तैयो मेहनत करब अहाँके घर, एकदम जान जी लगा के मेहनत करबै। ठीक है चलू, वैसे भी हमरा घर में ना काम करे वाला के जरूरी है, तो अहाँ चलू। चलू न मलकिनी, चलू न। हे भगवान, क्यों ना कका सेटिंग करा दिया प्रभु एकरा जरे। अबै छी। ये कतऽ छियै? एने आउ तऽ। ए, नहि सुनै छियै? एक बेर में जेना सुनते नहि रहै। एना आउ ने। हे, एक बेर कहै छी तऽ नहि सुनै छियै? दूर कथी लागी ओतऽ चर चर कर ले छी से कहू तऽ, हम सुनी नहीं छियै। हम ही चर चर करै छियै? कखनी कहली अहाँके चाय बनबै लए आ दूरा पर हम इंतजार करै छियै चाय के, अहाँ अखन तक लऽ कऽ नहि एलियै। अहाँके कथी नौकर छी? अहाँ जे जे कहबै से से टाइम पर आगू में पुगा के अहाँके देब। अहाँ एहि घर के पुतोहु छियै तऽ अहाँके फर्ज नहि बने काम धंधा करे के कि चाय बना कऽ हमरा दऽ देबै? अहाँ नौकर भऽ जेबै? हमरा बुते नहीं होत। अहाँके कई दिन कहलियै हमरा कोनो काम धंधा अहाँ नहीं अढ़ा सकै छी, हमरा जितने होत उतने करब, नहीं मन होत तऽ नहीं करब। अहाँ जे कहै छियै हमरा बुते नहि होत हम नहि करब, तऽ अहाँ जे नहि करबै तऽ घर में धिया पुता है, छोट बेटी है, ओकरा कहिए काम करे ले कि ओकरा पढ़ाई लिखाई से जरूरी नहीं है? उ पढ़ते लिखते कि घरे के काम करते? कुछो करू अहाँ, कोई पढ़ू कि नहीं पढ़ू, हमरा एहिसँ कोनो मतलब नहीं है। एगो बात कान खोल के सुन लू, आइ दिन से जे हमरा काम हरावे के कोशिश कली ना तो हमरा से बुरा कोई नहीं होई। ठीक है, नहीं पढ़े बेटी के नहीं पढ़ाओ। गाँव में तो देखते छियै गाँव में धिया पुता सब बकरी चरबे है आ घास भूसा लाबे रहते, बेटी के बना दियौ तऽ जीवन रहत। आयो बाप, फेर से तू झगड़ा कर लगला। हम केला झगड़ा करबो? आ झगड़ा करो तोहर माता है। देखी ना हमरा घर में किन चीज है, हमर कोनो वैल्यू है? हे हे चुप हो अहाँ, हम झगड़ा करै छी। आगे ई के के है? देखाय ना भिखारी है। तो एकरा कथी लागी लेके एलियै अंगना में गे? कथी लागी लके एलियै? तोहरे आर के कारण लके एलियै। हमरा और के कारण लिया? हाँ। कैला? कैला कि तू सब रोज रोज के झगड़ा कर छला कामे के लके, बुझलह? ओहि कारण से ओकरा हम लके एलियै। हमरा और के झगड़ा होय त ई झगड़ा छोड़ा देते हमरा और के? नहीं हो बाऊ, झगड़ा नहीं छोड़ा देता बल्कि काम कर देता। हाँ मालिक, पूरा काम कर देब अहाँके घर के, मच्छर जालियो तक धो देब, जते काम रहते न गाय भैंसी के नहावे के खियावे के सब कर। हां, अब तोरा के रात रोज रोज के झगड़ा। चाय बना देबै। आँय गे, तू जे एकरा उठा के लऽ एलियै, एकरा चिन्है छियै तऽ केना एना? बाबू, अब चिन्है छै कि नहि छै, ओ छोड़ ने, बड गरीब है, कहे हमर बहुत छोड़ ने ब्लड कैंसर, हमरा बड माया लागि गेल तऽ तोरा आरके आसान भऽ गेल ने का? से बात नहि है, तू बात के नहि बुझै छी। हमरा नहि कुछो था, रोज रोज के तू सब झगड़ा कर छै, हमरा नहि नीक लगे। आ टोल में कहे तोर मतारी बाप से एना झगड़ा करो ओना झगड़ा करो, हमरा नहि नीक लगे, बुझला? से बात सुन ने, हम तोरा कथी कहै छियौ, एकरा तू चिन्है नहि छी। नहि। कतऽ घर दुआर छै तोरा मालूम नहि हो? हैं, मानि ले एकरा तू रखबही काम करै लए, हम तू घर पर नहि रहबही, कोनो सामान चोरा के लऽ कऽ भागि जेतै तऽ एकर जिम्मेवार के बनतै? गरीब भले सही, लेकिन चोर कनिको न छी हम। चोर जे रहती हम तऽ बुझाइ अहाँके हम भीख मांगि के खैती, चोरियो करके न खैती। ये अहाँ बेसी नहीं सोचू, बुझली कि ना? ठीके बात कहियो, चोरी करती तो ई भीखे मांग के खैती आ काम करे पड़ी हमरा, अहाँ के नहीं ना। झट करी हमरा ठोट पर सवार रही, ई करू ऊ करू ऊ करू। हाँ, भले रहती घर में, रहो रहो। ठीक छै, अहाँके इच्छा है, अहाँ बेटीके इच्छा है तऽ राखि लिअ, हमरा नहि कोनो दिक्कत है, लेकिन काल्हिके दिनमे अगर कोनो हिना भिना भेल तऽ अहाँ जानू, अहाँके बेटी जानतै, हमरा ओहिसे कोनो मतलब नहि है। हाँ ठीक है, अहाँ कुछ नहीं करब, जे करबी ना से हम ही करबी। ठीक है। ये बुआ हे गोरे से आज कथी लगी छला, कल में बर्तन रखले जा मस्जिद। ठीक है, जाइ छी। अच्छा समय जाओ। एकटा जम्मा सिया देब, निमन फाटि गेल रहत। हाँ हाँ, हे ई सब धो धा लेब, साबुन रखले जा, चल के चल। घर तो बड़ा शान के है सर, एकर बाप कते चंडाल बुझाइ छै, सोझे रहली अंठ संठ बोले लागल। तो चलू, छोटकी मालकिनी है ना पकड़ में। मालकिनी, ये मालकिनी। हाँ। मालकिनी। कहू ना। कहलियै बर्तन तऽ हम धोइए देब, आब बर्तन तऽ धोइए रहल छी, कहलियै अहाँके कपड़ा सब न होबे मैल वाला, लाउ ने धो दै छी सब। नहीं नहीं नहीं, हम अपन कपड़ा अपने खींच लेबै, अहाँके खींचैके जरूरी नहीं है। बाप रे बाप, केहन बात अहाँ बजै छी जे घरमे हमरा रहिते अहाँ जायब अपना हाथ से कपड़ा खींचे ले ले आउ, अभी हम सब खींच दै छी। देखू, अहाँ घर के काम देखू, खेत पथार देखू, माल जाल देखू, ई काम सब देखू ना, लड़की वाला काम हम खुदे देख लेबै। अच्छा मलकिनी, एगो बात पूछू? अब को पूछ सकै छियै। छोटी मुँह बड़ी बात। मलकिनी, अहाँके कोनो बॉयफ्रेंड हब? कैला, कोन काम है, कोन जरूरी अहाँके ओहिसे? नहीं, ओहने पूछ लेलियै। देखू, हमरा बॉयफ्रेंड है आ नहीं हो, ओहिसे मतलब नहीं राखू अहाँ, बुझलियै? अहाँ काम करायल छी, काम करू, कि खोजबीन करायल छी इहे? नहीं, ओहने पूछ लेलियै, बुरा न मानब। कहलियै कनिका साबुन ले ले आउ। ठीक है, रुक जाओ। बुझाइए तो नहीं है, हमर लाइन पूरे क्लियर है। वाह, देखै छी सबटा गोरहा के तोड़ के राखि देलकै ठिनका धुइया पुता सब, जन्मनार सब जन्मे जन्मे के ढंगरा देने छै, हमरे गोरहा तोड़ के लागी। एहिठिना बॉल खेले वाला जगह छै, फील्ड छियै, हैं सब आबि के एहिठिना गोरहा तोड़ देलकै हमर। निर्लज्जिया सबके लाजे नहि होइ छै, पाथे में कते भीड़ पड़ै छै से हम बुझै छियै, हेबे नहि करतै मन जे एकरा जाइ छै, पाथि दै छै आ पानि उगि दै छै से। आ तोरे नाम केहन रहै? अरे तोरी, अभी तक एकरा पर तो हमर नजरे न रहलो पर, अरे बाप रे बाप, ई तो ओकरो से देखे में उज्जर धब धब ही। सोचे ट्राई करिए। बचिया के जनमल सब, हम जे देख जेबै ने तऽ ओते मुड़ी रगड़बै। केकरा गोरहा में। गाड़ी दै छी, कथी भ गेला? आइयो हम ककरो गाड़ी देबै, अहाँके कोन मतलब? कैला गाड़ी पढ़ै छी, अपन मुँह अपने खराब करै छी। एते सुंदर छी देखे में आ एहन मुँह से गाड़ी शब्द निमन लगै छै? कथी भेल, कहू ना हमरा। ए, अहाँके कैले कहू, भागू तऽ जाउ एहिजे। भागू कहाँ, गोरहा ने तो तोड़ि देलक, कोन हम पाथि दू गोरहा? अहाँ पाथि देबै? अहाँ कभी तऽ न पाथि देबै हम। ये दैया गे दैया, जान ने पहचान, हम तोर मेहमान। जान पहचान कथी? जान पहचान बनबी तऽ अभी एते बके जान पहचान बनि जेतै दुनू गोरा के। सुनू ने, कहली बियाह हो गेल हव? हे, दिमाग घुसक गेल हवा? दिमाग केना घुसकते हव, बियाह नहि ने भेल हव सही में? आयो, अहाँके कोन मतलब? भगले जैसा गेले सुगर मोहा कहीं का। कला थुथुर न त फेनो पिताई लगे न पिताऊ न होते। अहाँके पहली बेर देखलियै ने तबे से आज हमरा प्रेम हो गेल, बुझली? ए हाथ छोड़ झूठा, भगला जैसे भगला कोर फुटा कि हाथ बचाओ ना कोई हम कुत्ता कहै छी। पागल बा कुछ को चल ले सुनू चले ने, ई हाथ के हमेशा हमरा जोरे रहे दी। भगला न पिता पाओ पाओ हो भैया ई देखनी कोर फुटा के छ रे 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 हमरा साथ छेड़खानी गोरहा करे वाली चल तोड़ देलक केना क्या, वही ला हमरा लिए कहित जे हम अथी गोरहा तो अथी कह दै छी मालिक, से बात नहीं हो भैया ई कोर फुटा झूठ बजै छ। ई हमरा साथ छेड़खानी करे छल ग, हाथ पकड़ै छल ग, कहै छ अहाँ बड़ सुंदर छियै। तोरा संगे छेड़खानी करे हुई? हां रे साहब जे तू हमरे वह रही क हमरे घर के दाना खा क आ हमरे टोला पड़ोसा के लड़की सबके छेड़खानी करे छी? न न न मालिक, ई सब झूठ फूस के हमरा फंसा रहल बा, हम ओहन गलत आदमी न छी मालिक, बुझली? ए बेटी झूठ बजै के कोशिशो नै कर, से बुझला? तू झूठ बजै छी ई चीज हमरो पता है। तो देखना हमरा वह हिस्सा तोहर मुँहे कान देख के वही से हमरा शक है कि तू आदमी सही से तू गलत छै। सार तोरे सब आदमी जे है ने कहियो भिखारी के रूप धक कहियो बाबाजी के रूप धक गलत काम सब करे लागे समाचार। मालिक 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 हमरा हमरा फंसा रहल आ बाबा बाबा मारे बाबा सर कतऽ छै नहि छै आ ताकै छियै कतऽ भेटै नहि छै। ई कखनो बाबाजी के रूप तऽ कखनो भिखमंगा के रूप कैसे लै छै सर? आ गामे गामे टोले टोले बौआल फुरै छै। एतेक पीत लहरल छै, पकड़ा जेतै तऽ मारि कऽ सार के हम सुता देबै, ओही ठिना डंगा देबै। अरे तोरी के छौड़ा के तऽ एहिठिना देखै छियै। मालिक के गलती एकरा से गलती देखै छियै मारि रहल छोड़ि दहो। भेल छै एकरा के छियै, जा कऽ देखऽ पड़तै। न न न न न न बाबा छोड़ दो, छोड़ दो। बाबा रुका ना। कथी रे ये हुआ छौ एकरा है? कथी करिए एकरा पूजा करिए? सार गलत आदमी है। पूजा नहि करे लए कहै छियै। ई हमरे छौड़ा छियै, की केलकै तोरा दैये? तोरे और का राज भए गेल हँ। तोरे बेटा है? ओ हमरे छियै। एहने जनमल एहने सुसुनल निमन धिया पुता नहि भेलै जनमल। अरे अपना हाथ के बात छियै, भगवान के देन छै। केलकौ से कभी कब की केलकै बेटा? हम तोहर तऽ शिक्षा एहने बेटा के देन छ कि केकरो बेटी पुतोह के रास्ता पर देखते तऽ ओकरा छेड़खानी करे लगतै। की केलकै? ई न देखे तोरे बेटा केलकौ, हमर हाथ तऽ पकड़ै। अरे सर कथी लै एहन नीक सँ हमर इज्जत के तार माथा गारै छी? आई के बाद ना करो, आई के बाद ना आ का दे जा तो हमरा खाए पिए ला ढोआ ढोआ देता तो एने हम काम करते। तोरा खाय लए नहि दै छियौ, नहि ई पीला सँ न देह तोरा देह मे घुमना छी। हमें चला मालिक बचा लो, हमें चला, हमें चला हमरा बाबू तो अब की कहबो बेटा तऽ हमरे छियै, ओकरा तरफ से हम ई कल जोड़ै छियौ, बुझलिही? माफ कए दे, आइ दिन से नहि करतै एहन काम। तऽ समझा बुझा के अपना बेटा के घर में राख। दोसर के बेटी पुतोह के जिसके ना पूरे छै तऽ नीक लगै छै? नहि जिसके तऽ आब हम समझा देबै ओकरा, घर में ओकरा टॉयलेट में ढोकबै सार कहो। 5 मिनट तू नहि अबतै ने तऽ सार के हम जब्बह कर दिया। तखनी कए देती तऽ ठीके छलै, करबे नहि केलही। करबे नहि केलक, बीच में हू हू दौड़े लगा है। देखल जेतौ बेटा छियै, देखल जेतौ। जा नीक बंदा के समझा दियो, आइ के बाद अगर एहन कर्म करे देख लेलियै तऽ खेत दोबारा तोरा रहे ने ना मार दिए, हम नहि कहै लइयै। मारबै कि सार के खदिया कोइ के जिंदे गाड़ि देबै। हो शिवा भैया, आज तू टाइम पर नहीं पहुंचता तो की जान गेलै कोर फुटा कथी करती हमरा साथ। ठीक है जो घर जो, अकेला धोकरा तू कतौ चल जाइ छै से नहि जो। होते भैया जा तू अपन घर, हम जाइ छी। जो। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।